ब्लॉग में बाकी ब्लॉग सब आबैत सेहो रहै छै। इहो ब्लॉग जरूरी छै, कियाकि फिट रहनाइ बहुत जरूरी छै। तऽ बैक के सेट छै और बैक के हम जबरदस्त सेट बताबै छी। एकटा लैंड माइन रो जकरा लोक कहै छै, सेट के नाम छै। और एकटा ई रॉड लऽ लेब, कतौ से लगा देबै साइड में, कतौ सपोर्ट हेतै तऽ, और एहिमे प्लेट लगा कऽ। और बहुते आदमी गलत मारै छथिन। सेट हम बता रहल छी, कनि एहि साइड, एहि साइड, एहि साइड कोनो चलि जाउ, एहिसँ पूरा परफेक्ट बतेबै बॉडी के स्ट्रक्चर। या तऽ कोनो डी हैंडल लऽ लेब या रोप लऽ लेब, जाहिसँ अहाँके सपोर्ट भेटय। एहिमे डी हैंडल सेहो अहाँ ऐड कऽ सकै छी, नहि तऽ हाथ काफी छै। मैनुअल जते मारबै तते सुविधा हेतै। देखियौ, पीठ सीधा स्ट्रक्चर बॉडी के रहतै एकदम। बैक मसल जते स्ट्रेच भऽ सकै। आरामसँ राखैके छै। एहि पर ही पूरा असर हेबाक चाही, हीट हेबाक चाही। और 12 से 15 रैप या 8 रैप मारि सकै छी, जते वेट रहत, वेट के हिसाबसँ अपन अहाँ मारबै। एकटा सेट आओर बतायब, ताबत हम मारि लै छी बैक, ओकरा बाद रेडी। ओ सेट देख लेलियै, एकटा सेट आओर छै, सीटेड केबल रोज। सीट होवे छै, ओहिपर बैस कऽ मारैके सेट, लेकिन हम ओहिपर नहि मारबै, ओहिपर हमरा बेसी फील नहि आबैए। डम्बल पर बैस कऽ मारबै। इहो सीटे भेलै, एकरा सीटे कहै छै। लऽ लो दूटा डम्बल अपना शरीरके हिसाबसँ और ये वाला यार बॉडी पूरा आगा जा देबै, पेट सीधा आगा। एहि पर जते असर दऽ सकी, जते तना सकै, से काज करैके छै। ई जे मारि देलहुँ, आधा एना एना कऽ सकै छी, खेला तेला नहि करैके छै। सेट पूरा मारैके छै, पूरा फील के साथ मारैके छै। तब बैक के सेट अहाँ देखलियै, दूटा सेट बतेलहुँ हँ, बढ़िआँ सेट छै। अहाँ सब अपना सेटमे ऐड कऽ सकै छी, नहि मनोबा नहियो करब, कोनो बात नहि छै, लेकिन करू। जे सेट बतेलहुँ हँ, बैक एकदम जबरदस्त छै। आओर बैक मारू, पीठ मजबूत रहबाक चाही, बुझल अछि ने बात? ऐसे आप देखियौ, पोज मारै छै। एलै ने बढ़िया? हैं? हाँ। देख लेलियै तऽ बैक के देख लेलियै। बैक सेट मारबेटा करब, ऐड कऽ लिअ। बनल रहियौ, फिट रहनाइ बहुत जरूरी छै। शरीरे साथ देत, बाकी किछो साथ नहि देत, अगल बगल दायाँ बायाँ किछो नहि। तऽ जिम जाउ, बॉडी बनाउ। अगला ब्लॉग, अगला सेट सब अगला वीडियोमे। आओर शेयर कऽ दियौ सेहो, सब्सक्राइब कऽ दियौ। ओसब अहाँ किछो नहि करै छी, बस करैत रहियौ, तहन आगाँ बढ़ैत रहबै। एनाहिए सेट बतबैत रहब।